अरे नौकर बनाया, बर्तन मजबाया अपने, वो तेरे खातिर नौकर मैं बनूंगा, वो तेरे खातिर बर्तन मजूंगा, नाम है मेरा ढोरायपुर का ढोरवा। चूना लाल के मौसी अबे वाला है का हैं, ऐसे पहले कोनो दोसरा छड़ा आकर जे घुस जाए, ताहि दुआरे हम नौकर बन के पहले से घर में बैसल छियै। यौ बौआ, यौ भेल यौ लोहिया माजल? ए हाँ हाँ, या या साफ भऽ गेलै, कनिके आब जे बचल है का, बुझलियै? पूरा दाइ, महीना दाइ। दिए दियौ हमरा। आइ काल्हिमे तऽ पैसो दऽ कऽ जे छै से एहन नौकर नहि मिलै छै, लेकिन देखऽ आँय कतेक नीक, पेटे पर जे छै से खाय लए दै छियै आ तब सबटा घरके काम काज करै छै। ए गे, गे मैं मौसी के लऽ के चलि एलियै। गे दाइ गे, राखी दीदी गे। मौसी आबि गेलै, मौसी आबि गेलै, मौसी आबि गेलै, मौसी आबि गेलै। ए चचा। हाँ। कहलिया मौसी हमल है, तू किया एते खुश छ? भतीजा तोहर मौसी फर्स्ट क्लास, भतीजा तोहर मौसी फर्स्ट क्लास। अरे देखे में तोहर मौसी लगै छौ मैट्रिक छौ का पास। गे दाइ, हमर बहिन आयल हन, केना कहै छी यौ? की भेल? हमर बहिन एलै, अहाँ किया एते कुदैक रहल छी? बुझियौ रे, हम कुदकबै नहि तऽ और की करबै? ई तऽ कुदकहे के समय है ना। हाँ, जाओ अहाँ जल्दी लोहिया धो के लाओ, जल्दी तरकारी चढ़ाइए। जा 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 जा। ए, ए, ए। टाइम लगा देली रे। ए चलबा चाचा, तू लोहिया मिजला कि नहीं मिजला, बात कर ले हमरा मौसी के देख। दाइ, चल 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 बैठ। हाँ दीदी, की बैठू, हम तऽ थाकि गेली, एते ने परेशान हमरा केला कि की हम कहियो। ये कोन गाड़ी पकड़ के अइली जे एते टाइम लगलो दाइ गे? गे दीदी, गाड़ी से तऽ नीके से हम आबि गेलिए से, गाड़ी से नीके से, लेकिन जे रास्ता अबै छी, गाड़ी से उतरे छै अबै जे छी, वही रास्ता में दू दू गो लुच्चा लफंगा हमरा मिल गेल। गे दाइ, गे दाइ। हाँ, एगो तऽ छलै भिखारी बन के बीचे रोड पर बैठल आ कहै छलै कि हमरा उठा के साइड कर दिया। गे आ दाइ, ओ गे तऽ छओ दाइ। पाँच हम नहि बुझलियै, हम ओकरा अन्ना के गोदी में उठा लेलियै आ तब जाके ओ हमरा देख के गाना गल के तऽ उठा के पटक देलक। भने पटक देल, मार मुड़ी मचरा सब कोन कोन भेष में रहै छै की जाने। गे गेलियै। दीदी, ओतबे नहि, ओते ने बात खत्म होई आ जखने ओकरा सब बच के हम आगे गेली तऽ एगो अंधा बन के कनी हमरा रास्ता पार करा दिअ, रास्ता पार करा दिअ। आ ओकरा हम जे गेली रास्ता पार करबै ला तऽ ओ कहै छल अहाँके पियर घघरा, अहाँके लाल ब्लाउज, अहाँके ई, अहाँके ऊ। ए गे, तऽ अनहर रहे तऽ तोर लाल पियर घंघरा केना देखलको? तू कथी भऽ गेला, कथी पगला गेलै किया? ए, गांव घर में बहुते एहन उचक्का छौड़ा सब है का, बुझलियै? एकटा हमही एहि गांव में शरीफ आदमी छियै का। कहलहुँ की, बेल के जूस लेबै कि अनार के जूस, कहू ने तऽ घोरि के सीधे अरे मिला। टोली में मौसी है माल आ बेल के जूस तू पियबा आय? जा। बगला कि नहीं आता छी? गे दाइ, बड़ सुद्धा छै एहन नौकरवा, पेटे भात पर रहलै हन, कोनो पाइ कौड़ी दै छै, ओहिना चले, घरके सब बर्तन काम मिजा। करै छै। बर्तन मिजा। की करबी? जा जा। की करियो दाइ गे, शिवरात्रि में देखी तोरा जे छै बहिन बेटा के, देखी चूना लाल के कते कते गो टिक्की भऽ गेलै हन, एकरे मूड़न हेतै ने गे। हाँ, इएह टिक्की कटेबही? हाँ, बैजनाथ धाम में। बाबा धाम में गे मौसी, बाबा धाम में। दोस्त। हाँ दोस्त। हुआ देखी, हुआ सरवा अपना सबसे पहले ही ढोरवा पहुंच गया छै। चल जाए कहीं। ए दोस्त। हाँ दोस्त। पहुंचल त छौकन पर हीरो बन के नहीं, नौकर बन के, नौकर। अरे मौसी, नाना के तबियत क्या? दोस्त। हाँ दोस्त। इने होय कि अखन बर्तन माजे है आ काल्हि हो गए कुछ और नहीं माजे लागे। चल पहले नाश्ता पानी कर ले, चल। अच्छा। अरे नाश्ता पानी तऽ बाद में हेबे टा करतै, अखनी बेचारी के हवा के जरूरी है का। केहन हवा लगै है का? बहुते ठंडा। ऐं? बहुत ही ठंडा हवा लग रहल है। ठंडा लगै है? हाँ। अरे अंदर में इहो से कुल कुल हवा है का। हाँ। चलू ना, अंदरे में खोल देबै के बटन टिप का। अच्छा। हाँ। कथी खोल देबै? पंखा। ओह, चलू ना तऽ। ए, मौसी हम मला तू कथी ला लजबा गल में आबा खुबैला? नहीं बुझै छी, गर्मी में बेचारी के देह गुमसा जाय है का, आ हवा लगा दे पंखा खोल के तऽ सब बौआ, देह सुखि ई जेतै। बच्चा छै, नहीं बुझै छै। जा हमरा बहिन के कनी अथी पंखा खोल देबै, किया तऽ बोर्ड ऊंच में छै, हमर बहिन नहीं पैते। जा। चल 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 चल। चलू ना तऽ। आउ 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 आउ। हाँ, दोस्त देखली ई सरबा लऽ के घर में घुस गेलै, अपना सब मुंह तकते रहि गेलै। आब की करबे? की करबै, चल अपनो सब घुस जाइ छी बिराई बनि के। रे बौआ, कथी जब बनेबी मौसी एले तऽ? भात दालि तरुआ तरकारी बना लै छै। चौक पर से ताबे जा जिलेबी आ समोसा आनि कऽ दो न, मौसी नाश्ता कऽ लेतै। जा जा जा। बाबू। हाँ जा बाबू जा। ठीक छौ, हम आबै छियौ की? जा, भात बनतै तऽ आब तैयार हाँ। लगतै। जा, कते नीक हमर बहिन अयलै हन। आब दुनू बहिन मिल कऽ आ सबटा ओरिया लेबै आ तब हम चलि जेबै अपना बच्चाके मूड़न करबै लए बाबा धाम। हवा लगै है ना? हवा तऽ लगे, अहाँ ओते मेहनत नहि करू, पंखा चला ने दियौ। जा, पंखा केना चला दिए? लाइन अखन कटल है का। ओ लाइन कटि गेल है? हाँ। हवा तऽ बड़ नीक लगे, ठंडा ठंडा कूल कूल लगै है। हाँ, कहली हन। कहू ना। कनी अहूँ हवा लगा ने लिअ। की हवा लगाओ, की हवा लगाओ? हम जतेक हमरा पास विपैत है अते विपैत बुझियौ केकरो पास नहीं है का। ई की कहै छी अहाँ? आ ओहि विपैत के कारण राति दिन हुकरि हुकरि कऽ हम कनै छी, बुझली? कोन विपद आई एहन? हमरा से? मन में बहुत दिन से लालसा छल कि कोनो नीक लड़की से हम बियाह शादी कर दी। ताहि दुआरे ब्रह्म बाबा के पूजा केलिए, भोला बाबा के पूजा केलिए, लेकिन कोनो भगवान हमरा पर नहीं तकलखुन। ओहिके बाद हमरा माय के जे सपना रहे जे जीता जिंदगी हमरा घर में जे पुतोह आबि जाए तऽ बड़ नीक होइत का। ओहिके बाद हमरा बाबू के सेहो सपना रहे, ओहो कहलकै जीता जिंदगी घर में हमर पुतोह आयत तऽ हम पुतोह से सुख करब। लेकिन माय मरि गेलै चित्रा के झटक में आ बाबू के ढौसा बैंक काटि लेलकै आ दुनू जे दुनिया से चलि गेल। अरो तोरी के, देखा सरवा के, अखने एकरा माय के देखलियै हन आलू कमाबैत आ बाप के देखलियन झट्टा उबैत, आ छौरी कारण सरवा माय बाप के मारि देलकै। देखै छी रे छोरा, देखै छी न? रे मनसुखा। आँय? छौरी होइ है ऐसन चीज। आ जहिया से माय बाप मरलै तहिया से बेठुला भऽ कऽ बौआ रहलियन, छिछिया रहलियन आ कोई हमरा से बियाह नहीं कोई ला तैयार है, बुझली? यानी दू दू गो जान अहाँके घर में चलि गेल और अहाँके शादी नहि भेल? नहि। नहीं भेल। हमरा बाबू आ माय के मन के सपना नहीं पूरा भेलै। अच्छा, ई सब बात छोड़ू आ ई कहू तऽ अहाँके लड़की केहन चाही? केहन चाही? हाँ? साक्षात अहाँ नहीं, अहिना गोर दक दक मुंह, लोल में लिपस्टिक रहे, कान में झुमका रहे और ई लंबा सनक चोटी रहे, पियरका जे है फराक रहे आ ललका जे है सलवार रहे, बुझलियै? गेताय गेताय, हमरो तऽ चाही अही सनक दुल्हा। कते नीक छी अहाँ, घरके सबटा काम काज कर लै छियै। लेकिन हमर बाबूजी पढ़ल लिखल खोजऽ पर लागल छथुन। हमरा पढ़ल लिखल नहि चाही, हमरा चाही बिल्कुल अही सन के दुल्हा जे कि हमरा सुतले में सबटा सुख दिए, सबटा सुख। से तऽ हम छियै। घर के सबटा काम काज हम अकेले कऽ देब। यहाँ तक कि धनिया के चटनी से हम पीस लै छियै, बैगन के भरता से हम बना लै छियै, बुझलियै? आ भोरे उठि कऽ जे है पहिले चाय अहाँके बेड पर पहुँच जायत। गेताय गेताय। हाँ। तब तो हम अहीं से शादी करब। सच्ची में? हाँ। देखलियै रे, बात तऽ शादी तक चलि गेलै। अरे ई दुनू शादी जे कऽ लेतै तऽ अपना सब की करबहिन? बात तो सही हो। जब अपना दुनू आदमी शादी करे ला राजी छियै तब बिना मतलब के टाइम पास किया कऽ रहलियै है? जल्दी चलू, कोनो मंदिर में जा कऽ आ दुनू आदमी शादी कऽ लै छी। ठीक छै, चलू चलू ना। जल्दी चलू, जल्दी चलू। हमरा लऽ चलू ना। ने गे गे, चमोचा लो एलिए चौक पर से। चल। समोसा जिलेबी लऽ एलहो? हाँ। चल चल, मौसी के नाश्ता करा दिए, कखन से एक जुगा से भूखे छै। जल्दी चल। बाबू गे। बाप रे बाप। दाय। घरे में गे अखन तो? हाँ, घरे में छै गे दाय, जा। जो गे। कहाँ मौसी छै? कतऽ चल गेलै गई? फफी। तोली बनी। कहाँ कहाँ छै? अले टोली के ये में चोल घुचल हो गे। गे दाय, गे दाय रे, तोरा मूड़न के जे सब सामान सब ओरियाल छै ने, तें चकठवा टुनकीवा चोरवा सब अइले हन। अहिना होइ छै। कपाल बंद कर छो। अरे बाप रे बाप। चोरवा सब तहिने हमरा घर में घुस के आइल। अब कहाँ मन केहन कलै हा? आब चोरी करे में मन लगै छौ? सरवा के गलती केलक क्यों, अब मार खेलक क्यों, बता बता। तोहर कहै के मतलब? हमर कहे के मतलब जे तोहर नौकर छलो आ गलती केलको ऊ लके भागलो ऊ, आ तू सब हमरा सबके मार बैठल। कथी हमर नौकरवा लऽ कऽ भगलै हमरा घर सँ? अरे झोरबा अहाँ के बहिन के लके भागि गेल। टोली पैनी हमरा मौसी के लऽ के भागि गेलै धोल बच्चा। आइ के नौकर आ काल्हि के चलाक निकललै, मालिक बनि गेलै। बाप रे बाप, ने हम तो तोला पहलिए कहे चलियो कि धोलबा चाचा एक नंबर के खेलाल आदमी है, आय, उन्नी का आदमी नहीं है। आई भेलो ना मोची के लऽ के चल गेलो ना। उएह ने बात आबि गेलै कि खेत खा गदहा आ मारि खा जोलहा। हमरा सबके मारि के टेरा बकला कऽ देलक। चल रे। चल चल, भाग हमरा अंगना से। बाप रे बाप, लेकिन मोचियो कम खलाल नहीं हो। देखी तो ढोलबा छाते भाग गेलै, ओकरा भागिए के छलै तऽ हमला छाते भागता। की दलचक बंधु, कोनो गलत कहलियै यौ?